तारा ही राज सजए लइए कनटनिया रे जान रे जान ये लइए कनटनिया रे जान रे जान बैसी रे गेलई कदम वृक्ष गे। कते नीक मुर्गा है। हो भैया, मुर्गा तो बड़ा नीक उजर उजर लौकत हिया, एगो ले लो ना। ना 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 ना, चोरा के ना ली, महाजन दी ना खुशी से तब लियल जाई। ना चोराई मुर्गा हम। ना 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 बहनिया, लोग देखी ना त मारे लागी। तो ठीक बा, चली। चल। लेकिन मुर्गा बड़ी सुंदर सुंदर ये लौकत। जान बैसी रे गेलई कदम बिरछिया रे जान। इहन है टोला के लोग केना कहैया, सुक्तिपुर वाली बालू फार्म खोलने है, मुर्गा पोसै है। कही त बिजनेस त बिजनेस है ना, बिजनेस कहने छी त एगो फार्म से 4 गो फार्म खोल लेली हम। आ जहिया से बिजनेस में लागल छी रानी के तरह रहै छी हम, कि नौकरानी धोकरानी के जिए लेखा जिए छी हम। तो घुस गेलै की सुनरी अपन बढ़िया से बैठ के देखै छी। नानी के सिया रे जान। केहू अथी कमे बैठल छी नै। नामी नामी के सिया रे जान रे जान। भैया। आँय? हुआ देखी ने एगो नया नवेली कनिया बा। हाँ बा, चली ना बात कल जाई। ए दीदी, गोदना गोदाली ना? हाँ। गोदना गोद गोदै छी अहाँ सब? हाँ, गोदना दीदी, गोदाली। गोदाली गोदाल गोदैबू ना। हाँ, तो सैया प्यार करी। हाँ, प्रेम बढ़ी। हम गोदा लेने छी, देखियौ त, आ तैयो हमर घर वाला नहीं मानै है। उ मशीन के गोदाइल बा, हाथ से गोदैबू ना। हाँ। तो बढ़िया होई। हम दुनू भाई बहन मिलके जे गोद देम ना उ शुद्ध होला, ई मशीन वाला त बेशुद्ध होला ना, वही से तोहर पति तोहके प्यार ना करेला हमके लागता। हाँ ये दीदी कथी कहू हे, जहिया से ई टाटा छपवैली मशीन से मेला में जाके तहिया से उ सारा धुआं हमरा घर में झगड़ा करैया। तब आ सास ससुर हमरा देखऽ नहीं चाहैया। हाँ, तो हम कहे नु हमर भैया तोके गोद ना गोद दी ना। हाँ। तो तोहर सास ससुर तोके प्यार करी, तोहर पति तोके प्यार करी, बाल बच्चा होई। बाल बच्चा नहीं खे? अभी तो नहीं किया है ना गोदवा। हमरा सबके आशीर्वाद रही नु। हाँ। नटमा नटिनिया सबके तो होई। गोदवाली नहीं एगो। नहीं ये बहिन, हमरा सास ससुर मारा झगड़ा करत, हम नहीं गोदैबे। ना करी हे, गोदवाली बढ़िया रही। भैया हम कहत एगो जितिया यहाँ पर धरवा ली। हाँ। कुछो ना लेब, इतना चाउर आरो आ एगो मुर्गा फार्म बा नु। फार्म बा एगो। ना ये अपना मन से हम केना के दऽ देब अहाँ सबके, हमरा मारे सास थूरत। ना थूरी, ओकरा के कहब कि नटनिया आयल रहे गोदना गोदलक। हाँ हमर भैया सही कहता, हमर बात सुन, उ जो गोदवा लेबू ना त तोहर पति कहूँ ना भटकी, तोहरे पर ध्यान दी, घर में पैसा कौड़ी दी ना देता नु अभी। अभी तो नहीं दैया सरधुआ, लेकिन अहाँ कहै छी आ गोदवा लेब तो फिर हमरा ना हमने गोदैबे। ऐसन छाप के रखियो ऐसन साड़ी से। अच्छा ठीके है, तो उतना जिद करै छी आ गोदवा जे लेबै त हमर घर वाला हमरा से दूर त नहीं जती ना? ना ना दूर ना होई, हम जे गोदब नु हाँ। तो उ शुद्ध होई, ओसे पुण्य होई आ मरला के बाद सुकून मिली। तो तू ई कह कि मशीन के पावर बा कि नटवा के बा, नटिनिया के पावर बा? सुकून जब मिलतै तो हिसाब से बुझाइ अहीं सबके जो गोदना गोदैबे ना तो बुझाइ बढ़िया रहतै। हाँ बढ़िया रही। गोदाना ली। गोदाली है बैठी आ गोदाली, हमरा के कुछो ना ओते चाउर दऽ दिया, एगो मुर्गा दऽ देब त भऽ जाए। हमरा मारे डर लगी, हमर सास जाता है वनी वन में गेल है। ना ना उ ना बाजी, उ आई नु तो ओकरो के हम चिपका दे हम जितिया। ए भैया बैठी ना दीदी, बैठी ना। ये बहनिया निकालो में से गोद बढ़िया जी का। हम गोदी कि तू गोदबा? तू ही गोद। हमें गोद दे। हाँ गाबी। और का? दीदी आँय? आ चाउर तार हमरा लग ओते नहीं, हम एके गो मुर्गा मात्र देब। एगो मुर्गा देब? हाँ। तो ठीक बा, हम गोद देतानी। इतना फार्म बा, एक एगो मुर्गा दी, मुर्गा के बच्चा दी, मुर्गा के हम खाएब ना पोसेब, अपना खोपड़ी में ले जाइए। ये तब छोड़ दियो, नहीं गोदैबे हम, हम हमरा जे मन हो से देब। अच्छा ठीक बा, मंजूर। छोड़ ना दे, एगो मुर्गा खाए ना सकबा तू। गोदे गोदे। गोद। हमरा उतने पर डर लगे हम आप रया। अच्छा सियो ना होई, दुखैबो ना करी, ये गोदे ना गोदे ना आ गोदा ना गोदौनी तू देबे गे मैला कनिया, गोदतई गोदना हमर बहिनी। लाओ। आ गोदे ना गोदे ना आ गोदा ना गोदौनी तू देबे गे निकालऽ पड़तै। मैला काइन। नहीं निकालऽ पड़तै भैया। ऐ? ओ भैया कनी हार्ड सुइया से गोदना गोद दी कि नॉर्मल से? ना ना करगर सुइया लगाब, गुदगर नहीं खे हड्डी बा। से तो हड्डिए बा खाली तू अपने गोद ना दो हमसे दुखा जाई बेसी तब। ना ना गा से तो गो दे ना है गो दे ना तू। ए भैया तू गीत सुना बना त ई भैडाई खूब चिचियाई। अच्छा ठीक है बा गा सुना। अथी कर। गे माय गे, गैरो पड़ी ई सब। कहाँ गैर पढ़ै छियै हम सब? आ गोदाना गोदौनी तू की देबे गे नटिनिया गे जान गे जान देबे की नटिनिया ना, गे दुखाए। जान गे जान लेबै तू तो दुखाएगा दीदी। सोनामा के सोना मारे ई दीदी छोड़ दे ना, रे दुखाए। जान लेबै दुनू कानामा के सोना मारे आराम रे जान या लेबै गिरहतनी से मुरगा रे जान आराम से ना दुखी ना दुखी। केतना ई सुस करे त देखी ना मुंह है कर दुखाए बहुते कैस के। छोड़े देम हम। जितना अखिन दर्द होई नु तो ओते साँय से प्रेम बढ़ी। आराम से आराम आराम से रही देखी तो सुइया टूट जाई नस में भोका जाई गड़बड़ हो जाई। हम छोड़ देम बिगड़ जाए तो फिर हमका गाली दी। ना ना गो दे गो दे ला। गो दे बहुते दुखाए। आराम से गीत सुनाबा ने भैया। गोदाना गोदौनी तू देबे गे मैले ला, हो गई। देखा गोदा तय हाँ हो गई। कते खून निकल गेलै। खून पानी काल मांतरे हो यो ई गोदी खून है। बही इहो गोद दे। ना ये दीदी मारे खून भऽ गेलै खून ना ना लाई हम पढ़ देब तानी आब ना दुखाई बढ़िया जी कर ओइ बा कनी बर्फ से सेक ली हां बर्फ से दान दक्षिणा दान दक्षिणा दी दी हो गई। जाए के बाद दोसरा दुआरी। हमर हाथ सुन भऽ गेल। त मुर्गा के दियो? हम भैया हे वाह हमर फार्म देखै छियै एहि फार्म में से मुर्गा सब पोसा गेल है एगो जाके आ निकाल लूगा जाओ। ठीक बा ठीक ठीक चल चल एगो निकालब। ठीक। ओ दुनिया के इस रंग मंच पे आए सब किरदार अपना अपना सपना लेकर ढूंढ रहे संसार। सार गरीब छिए लेकिन केहन केहन रही सब सार हमरा जूता तर में रही। गरीब होनाइ पसंद करबै गरीब मरनाइ नहीं। सार हमरा से जे टक्कर लेलकै ओकरा तऽ मिट्टी में मिला देबै हम। सार डर बस अब यही बात के लगे हमरा कि तऽ हमर दीदी भैया नहीं देख ले नहीं तऽ दुनिया देख के कथी करते। सार के तऽ हम चुटकी में मसल देबै। ओकर बाप के थोड़ी पी छी हम अपना पैसा के पी छी। कहाँ अभी भूखो लागल है बर्तन निकालिए दू भाई भाई ती अपन दीदी भैया तो देती हम लोग खाएला। गछौरिया तू फोन नहीं कैलही गछौरिया तू मिले नहीं अयलही बाइकट क देबो बाइकट। ई अर्जुनमा तोरा एक न एक दिन पटा लेतौ चाहे नखरबाज बन चाहे धोखेबाज। कनी कनी ले बिगड़ जाए सारी हने गाइते गाइते एक दिन कहूँ प्रमोशन भऽ कऽ हम बड़का गायको बनि सकै छी तब तऽ उ नहि हम जेबी ओकरा ला कहबै हम छी अर्जुन सिंगर हमरा से बियाह करू तऽ बियाह कऽ लेतै तब हम स्टार रहबै तब सार हम मुम्बई लऽ जेबै बस खाली मुम्बई चलि जाउ। खाली हमर भैया दीदी के ख्याल राखि लौ कसम है हमरा भगवान के ओकरा दिल के हम रानी बना कर रखबै। फुलकी गई फुलकी फुलकी आ ने गई कतऽ छी? कत भेल गया? गे चल न एक ठिमा। कतऽ गे? गे हे चल न नटवा ला ओहि दिना गाछ में हम नहीं बात केलियो जकरा ले चल न। हम कहलियै कि नहीं हम नहीं जाबो कोनो नटवा नटी ले आले भेंट करे। चल न गे। नहीं गे हम नहीं जाबो। गे हम अकेले जाओ। गे देख अकेले जो चाहे केकरो जरूर जाओ हमरा नहीं है कोनो मतलब। गे तोरा नहीं हमरा से मतलब नहीं हा? नहीं गे नहीं हा हमरा तोरा से मतलब। तोरा जोर जाइ छी तऽ हमर भैया मारत रही हब। ए आब हम तू हमरा जो जाइ से तो तोहर भैया मारी ह। हाँ। अच्छा ठीक है फूल गया, अबे तू एतबे पर रह। हाँ जो ना, केकरा ही मतलब गया? हम जाइ छी, हमरा आस होती करे पैदा करे नहीं आस करी कि ओहने बोली पर। हाँ जो ना, हमरा नहीं आके आस करबा के। ये गोदना गोदा लगे सब सूतल है, रौदा है ना। हाँ ए दीदी बहनी घर से निकला ना। आ गोदाना गोदाउनी कुछ नहीं दी है गे दुलारी सब, कुछ नहीं दी है दुलारी सब, ये अपने खुशी से। अरे माता के कहना गोदना गोदे तो भाई गेली देखी। धिया पुता बा ना, अगाड़ी चल ना, ये टोला में कोई ना निकले। हाँ ना निकले है कि आना गीत गाबा ना तू। कवने रे देश से काकी बा। ए काकी। हाँ। गोदना गोदा लेने छी चाची। हमसे गोदा लेने, हमने गोदा। पुतहु सबके कहियौ ना। कन्या के बोलाई ना रो अपन कन्या के। हाँ। आपके छौड़ी सब नहीं गोदबी है। से तो न गोदावे ला आपके छोड़ जाई। कन्या गोदै छै हमर बहिन। हम गोद दे बढ़िया बोलाई ना, बेटी उठी ना है का। ना ऐसे जाव ने गोदा। चल नहीं के भाई टोला में कोई ना गोद ना गोदाई, सब टैटू फैटू मरवा ई बॉयफ्रेंड के नाम के। हां चुप। आ कवने रे देश से ये लगे हाना नटनिया रे। गोदा बैठू ना। गोदा ले ले बानी काकी। हमरा सब के कैला ठकै छी। गोदा के तब कहतन की गोदा आइ। तू सब बेटी सब ना। हां ओकरा सब के घर से विशेष दान कुछो नहीं लै छी, लै छी हां अच्छा चार दे दी, एगो आलू दे दी, एगो प्याज दे दी, दाल दे दी। हो गेलै। हमरा सब के डेरा ओइ यही ओइ अथी। मजाक करे ना गोदाई चला। हो सता बुढ़िया। जा ई ई कट। ई बुढ़िया गोदाते। गोदना गोदा ले ना। हम गोदना ना गोदाई। गोदना ना गोदाई। ना गोदाई। आ ई कथी के सैतुल री गोदा ले ले छी त बंद छै। ई त नाई बा में गोदाई त हम ना जानी। मु अभी जाने बुढ़िया अभी जानी त बूढ़ हो गया त अब नु गोदाई आ ना गोदाई हमको क्या जाने गया। ई बारा मुंह फटी बुढ़िया। जा बुढ़िया जा। बड़ा पैसा रख ले बारे गे। हे गोदा ले ना 10-20 रुपया दे दिहा। हां नहीं गोदाई हमको गोदाई ना है। छबिया गोदा लिया। चल भाषण करतिया सबे। बात बढ़िया है। यो कुत्ता ठीक है। ई बात केना बढ़ा दी छौड़ा सब कतऽ चलि गेल है। रे छौड़ा सब रे। गैया तने टा के धिया पुता बांस के हूं रे है। धिया पुता हां ए केकरा कहै छी धिया पुता है? हमरा 4 गो धिया पुता है। भैया 4 गो धिया पुता हबे का? गेदैया तब कहै है। गेदैया तब कहै है छोट खिखिर के मोट नंगरी। का सोचे लगल? नहीं नहीं ऊपर से नीचा तक देखनी हम एकरा के। कथी बा काम एकरा से करा चल? कहलिए हां। घरवाली के नाम की है? सुनीता देवी। त यस लगाला, तोहर नाम कथी छ? बड़ी। ए बड़ी? हां। त बी प्लस यस लिखल। हम ना गोदबै। डाला ना गोदना। हम ना गोदबै। गे बहिनी लरम सुइया निकल त लरम सुइया रुक। हां कहां बस देखी त जमाई जमाई भाग गइल। सुइया के नाम सुन के भाग गई। तो के पकड़ ना भाई अच्छा से। छोड़ दे बहिन, ई मर्द बच्चा बुझाला। हे भैया परेशान उतना ना कर गांव के लोग के, ना त गांव में आबे ना दिया अपने लोगन के। मजाक कइनी हो ओकरा के। छोड़ दे चल यहाँ निकलवा। चल चल गोदना गोदाई लगे। के बहिनी चल अब झोपड़ी में अर्जुन कैसे होई ना होई। हां अर्जुन के भूखो लागल होई ना। हाँ। चल अपना झोपड़ी में चल। अखन दोपहर के समय बा, सब सुतल पड़ल होई। चल बाऊ बाऊ हमरा बुझाई भात में पानी कम ध देलिए, हाथ से छुटबो नहीं करी, मुंह में केना जते। ठीक है लगी। तेलो खत्म कर देने हैं। एक कुछ खाई बुझाए कथी खाई है? कथी खाई छियै? नून मिरचाई। कथी? नून मिरचाई मिरचाइ खाइ छियै। हाँ, भातो है। ए, नून मिरचाइ खाइ छियै? नहीं देखा है से। देखाइ है। खबै? नहीं खाओ। यौ, अहाँके नून भात नीक लगी ह? नीक लगे तब ने खाइ छियै। हमरा लग नूने भात है तब ने नूने भात खाइ छियै। अहाँ कैला एलियै यऽ? अहाँ कहलियै आइ दिनके बाद हमर मुँह नहि देखबै। अहाँ लागी हम एते सजल धजल रहै छी, अहाँ हमरा कनिको कदर नहि करै छी। अहाँके लागी हम नटवा नहि, हीरो के तरह जियै छी, तैयो हमरा कनिको वैल्यू नहि करै छी। अहाँ हमरा झोपड़ीमे कथी सोचि कऽ एलियै? नहीं बजाय है। यौ, हमरा से अहाँ सच में प्रेम करै छियै? झूठा प्यारी दुनिया करी है, अर्जुन नहीं। जकरा से दिल लग जाए है, ओकरा पर जान निछावर कर दे है। हमरा से अहाँ बियाह करबी तऽ? बियाह केला नहीं करबै, जब प्रेम कैने छी तऽ। लेकिन अहाँ हमरा एहि झोपड़ी में रह सकबै तऽ काल्हि के काल्हि बियाह कऽ के हम लेने आयब अहाँके। यौ, हमरा से अहाँ अखनी प्यार करै छी तेना हमरा जिंदगी भरि प्यार करबी नहि तऽ हम अहीँके साथ रहब आ हमरा कतौक राखू, हम अहाँके साथ नहि कहियो नहि छोड़ब। ठीक है, तऽ एहि बात पर से अहाँ मुखरब नहि अखन तऽ अहाँ लेकिन चलि जाउ, हमर भैयाके आबऽके टाइम भऽ गेलै होतै। तऽ अहाँ ई नहि खाउ, हम तरकारी घरे से लाबि दै छी। नहीं नहीं नहीं, तरकारी नहीं लाब, फेरो हमर भैया दीदी देखते तऽ पूछ पाछ करऽ लगतै। कैला, हम लऽ के आयब। जाउ, लऽ कऽ आयब। लऽ कऽ आयब तऽ कथी करब? खा लेब। हमर भैया दीदी कथी करतै? अकेहना कठोरा भेले, हमारा बिसरिए गेले। तोरा के धोखा दे देलको? कहो। हो रमा, हमारा जीवन यहिना बीतत रे। की देखै छी अपना सबके जीवन न? अब का करबो भैया, अपने लोगन के जिंदगी ऐसन बा। तूहे तो हमरा कहल कि सब लोग से दूर होके रहे के लागी न कहला? तो न, हाँ, दूरे रह के सुकून मिलला। बहिनी, देखी ना, दही दियाद कितना झगड़ा करेला। जाए कतो डेरा टांग के आ गाँव में मांग संग के खाइल जाए। हाँ, अपने लोगन की यह जिंदगी मस्त बा ना। हाँ। ककरो से चोरी करके तो ना ना बतानी, मेहनत करके खाता नहीं, वो से अच्छा कौन काम होई? दिन चिनारे भेले, मांगी चांगी खेबे करब। खा तार दिन बबुआ। कहाँ खा? खा छै। खो रे, खो। कथी खाता नु? भात आ नून खाता नी। भात अपने कैलू हा? हाँ, तू सब ना खैला? आ मिरचाई कितना धऽ लेले हरे, पेटो झड़ जाई खेबे तो। तरकारी नहीं खेबा त का करी बेचारा? हमरा के नीक लागता। अच्छा अच्छा। ना खाई ना। खा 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 खा। खो ने रे, खो ने। अरे भैयो, तू फिर से काहे ई निमन कपड़ा लगा ले रहस? हमरा के नीक लागता ना, ना पेनिए सरे दिए। सरे के बात नहीं खे, निक कपड़ा हम किन देले बानी कोनो मेला ठेला के लागी। अच्छा बहिन, ठीक है, भने पहन ले लेबा, एके दिन पेन्ही फोन खींच के धऽ ली। अच्छा खा, कोई बात ना, खा मोरे भाई, खा खा। हम भात चढ़ा देता नहीं, इतने भात कैल हा। हे, तू अथी कर, हम देख ले बानी मुसा अभी। है बा। हाँ तो ठीक है भैया, तू खा ला, हम अपना लगी इतना भूजा बना लेता नहीं। अच्छा ठीक बा। बूढ़ी बानू। हाँ हाँ। ठीक। हम हम ना खा के खाई जाए आब। वो ने महा बोकला दीदी, मारे। तू खा लो। जा भैया, तू खा ले, हम बतानी पानी लेके। ठीक। पानी ले ले बा भाई। अरे ले ले। रे, तोरो के चले के परी, खोजल दे। कहाँ बा? बोकला मारे। अरे भाई, आई बोकला मार के लइहे, मासू बना के खबा। बोकला भेटी, नरिया भेटी, खिखिर भेटी नु। हाँ, जाई, तू खा ला पहिने। रे बहिनी, एहिमे पानी धऽ देही। ले, पी ले पानी। आज इतना मांग लिया भाई, का कही, कोई न गोद ना गोदौलस है ना कोई देलस है। आज बहनी एको गाना भइल, एगो मैलकाइन भेटल रहे, ओ कहलक कि एगो मुर्गा ले लिअ। गेली फार्म में, मरल रहे, फेंक देनी ओहने। मरल दिल हसन, साले के मार काहे ना देला? अरे भाई, उ जानी रहल से कैसन मार दिए भैया? अच्छा, जानी रहल। हाँ। दोसरा गांव में आयल बानी नु, बचा के रह के पड़ी ना, पूरा खोपड़ी ओखरी उखाड़ दी। हाँ, भने ना मारला। सपाट लगै छै चौरी गिरिया या लुरकी, एहि झोकरामे कतऽ लुरकै छियै? हे भाई, खाउ की जेहन से नहीं बोल तऽ भाई के खा लेबो। ये सौती भाई के पचकाए देबो। भाई के खाइ छै कथी कर छलै झोकरामे? हे, गेल छल प्याज वाला खेत ल। ये सौतीन धक्का मारै छै। प्याज खेत में गेल छलै कि प्याज वाला लग गेल छलै? भाई के खा ले भाई, खाउ की जेहन से नहीं बोल। हे झोटा अपना काम से मतलब राख। अपना काम से मतलब रखबे कर छियै, चल घरे कहै छियौ। ककरा कहबी भाई खाऊ की? तोरा मतार गेल छी कहे। कह दी त। रुक सौतीन, ओहि चौरी में जब दोपहर के बोआइ छै ने, छेड़ा सब जरे बतियाइत रहै छै, से हम भंडा फोड़ै छी। हमरा देख तऽ केहन केहन मास्टर थरथराइ है आ स्कूल के मास्टर ने हमर बात समझतै। फुलकी कथी करै छै? नहीं कुछ हो भैया, उनका मोबाइल देखो लगे। तोरा कोनो काम धंधा नहीं हो गए हैं? एक्शन। नहीं भैया, सब काम हो गेलै, नहीं चलो भैया मोबाइल भेलो काम गेल छलो त। हाँ काम भेलो आ एनाते अथिया लग में आ, लग में कहलियो एनाते सर जे पैसा के टॉर्चर करतो तो सर ल तू बकवास नहीं करिए, सीधा हमरा लग कहीं पहुंचा। अच्छा ठीक छै, रुपया लेलको गो भैया? हाँ मांगे छले लेकिन नहीं देलिए हम। सांझ से कहले हमरा लग पैसा नहीं हो, पैसा होतो तो हम देबो, ऑफिस तक देबो पैसा। ए मान गेलो त भैया? मानते गेला नहीं क्या? मानते वो करबाओ मास्टर के, मानते नहीं हमर बात। भैया हो एगो बात कहियो। कह दे। गाछ में नटवा नटनी आयल जे देख। कोनो जरूरी नहीं, कल देबो का देख भगवान है वो, मूर्ति है वो। नहीं उ लुड़की गेले नहीं देख ते पर कहलियो। ई लुड़की गेले पुरकी गेले दोसर के ठिका नहीं जोत से कह दै छी हम। घर से बाहर निकले तो टांग हम छपेट देबो। जो एकरा ने पानी लगाया जल्दी। लुड़की गेले त हम जा पुरकी गेले त करिया, ओई लुड़की के जे साथ देले तो तोर चुरकी उखाड़ लेब हम। हाँ सब टेंशन तऽ हटि गेल, एगो टेंशन रहि गेल, बचिया के सुराक लगबै छी कतौ नहि भेट रहल, बड़ टेंशन है, कथू नहि फुराइ है, कथी करू नहि। पापा पापा। हाँ बेटी। एगो बात कहियो, उठा ना। की बेटा की भेल कहा ना? पापा एगो बात कहबो तऽ नहीं पिटै बनाई। केहन बात, कोन बात है? नहीं पिटब कहा ना। एगो गाछ में के नटवा नहीं रही हो, गाछ में के? हाँ। से उ नहीं हमरा बहुते पसंद हो नटवा, तो कहने रह से बेटी तोरा पसंद पातो नहीं तो कही है, हम तोरा कही देलियो ग। लड़का कथी करी है? ओ लड़का तो कुछो नहीं करी हो, लेकिन देखे में नहीं बहुते सुंदर है। देखे में सुंदर है ना, एक बार हमरा दिखा दे। अच्छा होती पापा घरे बुला लिया? हाँ बुला ला। होती पापा बुला लेबी तो। हाँ बुला ला। होते। बेटी के पसंद भऽ गेलै, देखबै हम एक नजर से तब कोनो बात विचार कऽ के तब। हमर भाइयो हमरा से गुस्साइल बा, ना करी ना करी। इतना तो चावल देलक है एगो दीदी, इहे के दो तीन दिन बनाए खिचड़ी नून धऽ के इहे दोनों तीनों भाई बहन मिल बैठ के खा ले। बना के खैलक ह कि न खैलक ह? जा चूल्हे चौका तो वैसा नहीं बा, ना खैले हो सुतल। अर्जुन कहाँ चल गए हमर भाई? ए अर्जुन अर्जुन ई तो मांगा चांगा न जाला, कहाँ चल गए? अर्जुन अर्जुन ए अर्जुन, हे भगवान हमर भाई कहाँ चल गए? अर्जुन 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 बाबा चल गए हमर भाई। ए अर्जुन अर्जुन बाबा चल गए भाई। ए भाई अर्जुन हमर भाई कहाँ चल गए? भैया नहीं के बा हम केकरा के कोई? अर्जुन दुकान वाला से मांगली ह प्याज, कहला कि पैसा लाब तब देहब। आई दुनिया में सबसे बड़का पैसे बा, तो मेहनत करेली तो पाई न मांगेली, पेट लागी चाउर देवेला। आँय पैसा में देख का कहता रे, कहला कि दुकान लगेलिया देली नहीं नहीं के कुछो। दुकान वाला इतना धनिक रहेला तब इंसान के इंसान न चिन्हत रहेला, तब कहल कि दुनिया में का लेके आई या का लेके जाई, सब तो ऊपरे जाई, सबके तो ऊपरे जाई के बा। हमरा झोपड़ी में आवेला जे हमरा के जुड़ेला नूने भात खियाबी। आए ओकरा सबके हमरा सबके देख के कहता कि ना जाई ओने जाई ओने जाई एने जाई कहाँ जाई, पेट लागी करत रहनी हमरा सबके। यह बा दुनिया का करी। ये कहाँ करत रे भैया? कहो अर्जुन कहियो नहीं के बा। अर्जुन नहीं के? नहीं के, हम बड़ी भाग पगली घूमे गइल होई। कहाँ जाए घूमे, उ कहीं न जाला। ओने गाछी में गेल होई आई, ओते घबराई के नहीं खावना संकट आ जाई घर में। ले आलू प्याज धरी, हम ले लेब आलू प्याज टमाटर दे लेबा, देखी ना धरी। जाए न रोवा, अर्जुन के खोज के लाए ना। ए बहिनी ओते ना घबरा, घबरावेला त घर में संकट आवेला। ला धरी प्याज आलू बा। हे भैया तू जाना, तू अर्जुन के खोज के लावगा। ई कहाँ जाई धिया पुतवा अपने चल आई नु। भैया उ लड़की के चक्कर में पड़ गइल बा, वो से हमरा डर लागेला। अब हम तू का करबे, ओकरा के बैठा के तो समझेबे करली, आ उ नइखे मानत त का करी, ओकरा के मार देहब त ठीक होई ना। भैया एके गो तो भाई भाई गो भैया बा, का ऐसन बात बोलत। हम ओके प्यार से समझाएब कि लड़की तड़की के चक्कर में ना पड़, कोई अपन ना होला ई नटवा नटनिया के। से त ना होला, लेकिन का करी हम। ठीक है बा, घरे रही हम आवत तनी देख के ओकरा के। जा खोज के लिए के आइयो। हां खाना तावे पकई है। हमर एगो भाई बा छोट छिन बाव के समझा के राखे के पड़ी, ऐसा नहीं छोड़ देब। हमर भाई देखे सुने में सुंदर बा, लड़की सब मन मोहली कही कि हम तोरा से प्यार करली, हमर भाई ओकरा चक्कर में पड़ जाए तब हम का करब ना। हम ऐसन होए के नहीं देब। हमर भाई देखे सुने में सुंदर बा तो उ लड़की कहती है कि हम तोरा से प्यार करली, प्यार करेली कहाँ दुनिया कोनो प्यार त्यार ना करेली हमरा भाई से। हमरा भाई के अपना प्यार के जाल में फंसाई तब ओकरा बर्बाद कर दी आ तब छोड़ दी। हमके पता बा ना का कि हम ई दुख झेलले बानी, हम देखले बानी कैसन भाई समाज के लोग सब हमरा भाई के उ लड़की बर्बाद कर के छोड़ दी। हम अपना भाई के समझाए, भैया समझैले बा, हम भाई के समझाए कि अपना सबके ये जीवन निक बा, ये दुनिया में पड़े के कोनो जरूरी नहीं के। यो हमरा मन घबराइया, अहाँ के गांव में हम जाए तो हमरा कोई पीटत उटत त नहीं ना। यो अहाँ केहन बात बजै छियै? हमरा डर लगिया तब ना एहन बात बजाइया। अहाँ नहीं डराउ, अहाँ के देह में नहीं केहू नहीं भीड़ सकै ह। यो अहाँ के लिए टेंशन करै छियै? हमर पापा नहीं अहाँ के देखत पसंद करत, अब दुनू गोरा के बियाह फिक्स भ जायत। ए फिक्स भ जतै? हाँ चलू ना, केना टेंशन करै छियै अहाँ? हमरा कैला निकैला डर लगिया, अहाँ कहूँ हमरा ल जाके फुसला पनिया के मार तार त नहीं देबै? हम अहाँ से बियाह करब कि अहाँ के मार खियाब हम? कहियो त मम्मी कसम कोनो चाल उल नहीं है। हे हमर मम्मी कसम कोनो चाल उल नहीं है, चलू ना अहाँ। यो हम अहाँ से नहीं खाली बियाह करे चाहे छी, और मन में कुछ अहाँ के मंजूर नहीं हब? मंजूर तो है लेकिन तैयो डर लगिया। यो केकरा से डर लगिया बा? आ त केला कहा दुश्मन से हम अभी तनी मरे चाहे छी। यो कौन दुश्मन है अहाँ के अइला? चलू ना बहने, चलू अहाँ नींद धोआ के डरा छै कैला। रतन भाई से चल हला बड़ी भैया नहीं सुतल छी, आराम करै छली भैया। की बात? की कहियो भाई, बड़ समस्या भऽ गेल ह। समस्या? कथी के समस्या? कोई जिसका उसका देलकै फेरो की कहने सार के हम टाइम काटि देबै। नहीं जिसकेलखिन नहीं तब हमर बच्चा है ना, हाँ से एगो लड़का के पसंद कैले है। लुड़की? हाँ। ए कत के कत के लड़का है? अपने गाछी में ना। हाँ नटवा। अपना गाछी के नटवा? हाँ। ओकरा से तो अपना बेटी के बियाह करबा? हम कसी नहीं कर, वो जिद कैले है से हम करब ओकरे से। हैं आप केला ने जिद धरता कहै छलियै बेटी के ओते नहीं चढ़ाबा बढ़ाबा त माथा पर चढ़ाबै छल। जै गो पबनी आबै छलै तै गो सूट सलवार सिया दै छ, एंटिंग पेंटिंग डेंटी में रखै छ। आब ओहने बात नहीं करता कि कहै छलियै बेटी के ओते सिक्का पर नहीं चढ़ाबा त माथा पर चढ़ा के घुमाबै छला। लोग करिकवा केस करने आ उ भोल केस के रखने। की कहै छ त? की कहै छ? कुछो नहीं, दू थबर मारा सीधे कह ओइ लड़का से बाज भुकनाइ बंद कर। रे रूपचंद लड़का त घरे चल आयल छलैया। आय घरे तक लड़का चलल छल? हां। वाह हो वाह, तू तुआर कर देल हो, तुआर समाज में रह के लायक नहीं छा, हम बुझ गेलियै तोरा के बात। त कथी कहै छ हमरा? एहन बेटी के जहर पिया के मार दा। जे तोरा जुत में नहीं चले ना तोरा जहर पिया के मारे दा ओहन बेटी सब बिना बेटिए के रहिया। केला वाला बस रूपचंद, एगो बेटी है दर दुनिया में, करा दिया। दूर मर दे, तोरा कराबो के मन त कथी हम रोक देब? हम तोर कथी छी, दर छी कि दिया छी? हौ हैं बोल के से रे रूपचंद, वही पूछली तो वही ला पिटाई से। ओ हम कैला पीतेब? आय करबा त एकटा चीज दिमाग में धाला। अच्छा कहा ना। बेटी के बियाह है त नहीं कोनो बात। हाँ। तोरा बेटी के पसंद भ गेल तो ओकरा से रिश्तो नहीं टूटत, नहीं तो बेटी तोर घिना देत, बेटी है तोहर तिहन में से। हाँ तो तू बियाह करिहा ना तो लड़का के लड़की के मतलब तो अपना जमाई के आ हाँ। बेटी के अपने घरे रखिहा तब मात्र बियाह करिहा, नहीं तो ओकरा नटवा जेने जे रखब तो नटवा अपना लग लग कत चौरी चाचर में बौआइत जेते, गाछी वृक्षी झाकरी तोहर बेटी तो बौआ के मारि देतो ओना में, और अपना नजर के सामने में रखिहा। हाँ बुझला? हाँ उ बात सही रहतो, उ बात दिमाग में धेने रिहा। हाँ सही बात कला रूपचंद। हाँ बेटी जमाई नजर पर रहता ना तो देखबह ने कम से कम। हाँ। बूढ़ होबा तो तोरा तो देखता ने कम से कम। हाँ देखते की ओहि के लागी तोरा बढ़िया रहता, टेंशन में नहीं रह। ओना तो गइल गेल छा, पूरा गइल जबा। हाँ गेल से गेले छी। नहीं टेंशन नहीं ला, टेंशन नहीं ला। टेंशन लेबो। जे कहलिए से दिमाग में धलिया बड़ी भैया। हाँ धऽ लेबै दिमाग ला में। ला ला कोनो टेंशन होता तो हमरा ला चले अबिया। हाँ सर आजकल के प्यारो केहन होई क्या नहीं गेलिए। साला ऐसा कुछ नहीं हुआ, मैं सोच रहा था साले मांस लेखा पीस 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 करके काट देगा, मगर ऐसा कुछ नहीं हुआ। मैं सोच रहा था मेरा प्यार सफल नहीं होगा, मगर सफल हो गया। और मैं सोच रहा था कि उसका बाप मुझे देखकर ही भगा देगा, मगर ऐसा कुछ नहीं हुआ। आहा, मेरा भी अब शादी होगा। मैं सोच रहा था उधर जाऊंगा तो सब कोई मिलकर मुझे धोएगा, मगर ऐसा कुछ नहीं हुआ। मुझे लग रहा था साले लोग ग्रुप बना के मुझे जहर खिला के या तो दबिया लेके पीस पीस करके काट देगा, मगर ऐसा कुछ नहीं हुआ। रे कहाँ चल गए रे? रे रबली बहुत काना तारे रे बाबू, रे कहाँ चल गए रे अर्जुन? रे कहीं बारे तो आवाज देना रे, हमरो के बेचैनी बढ़ाता बे। अरे कहाँ बारे रे बाबू, रे कहाँ चल गए? देखिया अरे कहाँ चल गए हर रे भैया। देखी ना आज मुंह मीठा करे के दिन बा। मुंह मीठा का का के अइल हस रे? जे लड़की के हम पसंद करत रहली हा, उ लड़की हमरा के पसंद कर लेलक, ओकर बाबूओ पसंद कर लेलक। अब कुछ ही दिन में हमर शादी होई। रे भाइयो तू बात केला ना बुझै छी आ? ओ सब अमीर घर के, हम गरीब, बियाह होई काहे ना होई? उ हमरा के पसंद कैल ह। पसंद न कैला भाई, तोरा के गुमराह कर रहल बा ओ सब। ना देखा फिर बेसी ना बात ना तो हम कपार फोड़ देब। सुन पहले हमर बात सुन। का सुनी का सुनी? हमरा के वन लड़की अब ना मिली। हो ई ओकरो से सुंदर लड़की तोरा के खोज दे, अपने समाज में करे ओकरा समाज में न कर। अपनी सबके ई धनिका लोग मुंह पर मात्रे बड़ाई करी, परोक्ष में तो पूरा बुराई करत रहेला। ना हमरा के बड़ाई कैलक ह, लड़का बलू हीरा बा कहत रहल ह हमरा के। रे भाई तू बात बुझ, तू विवाह क लेबे घर झोपड़ी में रहियो ना रही रही। हम पूछनी ह खरियार के तो उ कहलक ह कि यहाँ जत रहब वहीं हम रही। ना रे भाई तू बात बुझ, तोरा में हमर आ तोरा लवली बहन के प्राण बसल बाटे। ओने बियाह शादी के लोभ देखा दी आ तोरा के कुछो करी तो हम आ लवली कैसे जियब? आय फिर ऐसन बात बोला तारा कपार माँ कसम हम फोड़ देब। ठीक हम करब तो ओकरे से बियाह करब, ना तो साला हम मर जाए। तू ना समझबे? ना समझबे। ठीक बात है, ल चलो तोरा के जे होई से करी है। लवली बहुत कन तारे चलो। हे भगवान तोर का बिगाड़ ले बानी हम लोग के। एगो हमर अज्ञानी भाई बा, ओकरा ज्ञानी बना दी। उ कुछो नहीं बुझे सुझेला, कैसन लोग बा ना बा, जे जे कहेला तही मोरे चल जाला। या देखी वो ने गेल छलो गाम में। आ गेले भाई, कहाँ गेल रहू? कहाँ गाम में गेल रहले? हम कहलियो शादी करे लागल ओकर लड़की से। ना कर केकरो से शादी समझाई। ए भाई उ लड़की ठीक नहीं खे, काहे ओकरा पछा पड़ल बा? तू बेसी जानता रे कौन अच्छा बा नहीं के बा। हम ओकरा घरे गेल रहनी है। का बोलले तू ओइ लड़की के घरे गेल रहला? घर गेल रहले, सब बात विचार क के आयल बा वो। अरे भैया तोरा के के कहलस ओकरा घरे जाके? कुछो कर देती तब? अब काहे नहीं बोला तारो? मरवा देबो हमनी दोनों लोगन के। बोल ना, काहे चुप हो गइल? मरवा देबो हमनी दोनों जना के। तोहनी लोगन के साथे रहले ये बात सुन के लागी हम रहबे ना करब और सुनबे ना करब। ऐसा नहीं करब तो हम दोनों लोगन के साथ रहबे ना करब। हमनी लोगन के साथ ना रहब अब तू। तोहरा लागी अब हमनी दोनों भाई बहन के छोड़ के उ लड़की ज्यादा प्यारा हो गइल रे। हैं पाल पोस के बड़ा करली हम दोनों भाई बहन मिल के, आ उ छौड़ी आई के दिन में बड़ा हो गइल तोरा गाड़ी। देखो हमरा के दिमाग खराब मत कर, तोहनी लोगन अपना काम से मतलब राख। देखा भैया देखो कैसन जबान लड़ावता हमनी से। का करी हम, हमरा के तो कुछो न फुरात बा। तू का करबे? उ लड़की के छोड़बे कि का करबे? तब खनती हम चैला से हम कपार फोड़ देम तोहर। फोड़ दे, तोड़ दे, काहे रुकला? फोड़ दा चाहे जोड़ दा, हम ओइ लड़की के साथ ना छोड़ब। हम बात पक्का क के आयल बानी। तू अब हमरा कैसन बोलबू? जा रे कुतबा, हम ना सोचले रहली कि तू हमरा पर ऐसन बोलबा। का कमी कर देली तोरा प्यार में? ए बहिनी काहे कना तारे, छोड़ देना ओकर जिंदगी बा। ना ए भैया, जहिया से माई बाबूजी खत्म भइले तहिया से एकरा हम गोदी में ले लेके मांगे जात रहली, गोदना गोदे जात रहली। तू तो दोसर गांव में मांगत रहल। आई इंसान कह दिया कि उ लड़की हमरा लागी सब कुछ बात तो नहीं लोगन कुछ रहे। बोलत ओकरा के बुद्धि नहीं के, अपने ठेस लागी ना तो बुद्धि ओकरा के होई। हम कथी नहीं करेली, ओकरा लागी नया नया कपड़ा किन देली, जहाँ जाला तहाँ के लागी पैसा देली, हम अपने ऐसन कपड़ा लगा ली। उ बुझी तब ना, ओकरा के प्यार के नशा लागल बा। ठीक है बा भैया, वो हमरा के त्याग देलस ना, हमो के त्याग देब ना। चिन्ह तानी के बा अर्जुन। ए बहिन तू ना कहना, तू ना कहना, हम ओकरा के फुसला के कहेब समझाएब, समझ जाई त ठीक बा। तू ना कह। मानी अभी हमरा पे इतना जोर से बोललस, आइ तक ले कोई न बोलले रहल। तू ये लोग रहे जा ये बहिनी लेकिन चल गई। ए इतना चीज हो गई, तोरा के दिमाग खुलता कि ना खुलता रे? देखो भैया हमरा के छोड़ द, जाई यहाँ से। रे रे कुछ पढ़ के खिया देलस तोरा के। हाँ तोरा मति भ्रष्ट हो गइल बा। हमरा सबके बात काहे ना समझता रे तोरे? हम केकरो बात ना समझब। का कर ले बा? ना समझबे ना। तोरा के जे मन होता से कर, हमरा दोनों भाई बहन के दुख दे, बुझले? ठीक बा। पास पोल के इतना नमहर कैनी की नमहर होई, हमरा सबके सुख दुख में साथ दी। सुख दुख में तोहर हम गुँ सफा कर दी। ये हमरा साथ देबे ना करिया, हम एकरा साथ दी। ये लड़की लड़की। हाँ पापा। अरे बेटा कथी भेल हौ? बस ना ना बस कथी भेल? शादी वाला बात कर रहे हैं सब ओके से हो। ओइ लड़का के घर जमाया रह पड़तो, की विचार हो? घर जमाए, घर जमाए मतलब अतही रह पड़ते ओकरा? हाँ अहिए रह पड़ते हमरा नजर के सामने में। से बात तो पूछे पड़ते ओकरा से। जो वह बात कह लिया कि हम पापा कहलक। अच्छा होती पापा, हम कह देबै। जो जे बात होते ना से हमरा कहे। अच्छा होती पापा, हम कह देबो। चल हमरा सोच के सही बात कहलक। हमरा नजर में करू गलती सलती करती तो हम हाइट प्लेट के रखबै। बेटी के घर से बाहर नहीं करबै हम, रखबे तो रखबे हिया। ये ना कान ना हम अर्जुन जरे बात करली हौ, कहलक कि ना काने लवली के। जब तक हमर बात ना करी तब तक हमरा आँख क्या सुनो सुखाए। ये बात बूझी, बात बूझी उ अपना सबके बात बूझी, उ ओते कठोर नहीं के वो। ठीक बा चले ना। ई के बा? ई ओए लड़की बा अर्जुन जकरा से कहता कि हम बियाह करे। देख लो हमने दोनों के टोकबो कैला एको बेर। का भइल न टोकलक त? ओकरा से का नौता चलता हमनी के? नौता तो न चलता, लेकिन जब अर्जुन के भैया दीदी बानी तो टोके के ओकर अधिकार बनता ना। वो अपना दुनी से मतलब ना राखी। ना मतलब राखी, हम हमरा पहिले भाई से मतलब राखी गइल। पहिले हमरा जानकारी हो गेल। चल घरे चल। हम ना जाइम, हमरा के कोनो वैल्यू ना करी, तू जा भैयो। चले ना, वो लड़की गईले ओकरा के समझा के कहे चले। वो हमर बात बुझे बुझी चले ना, समझाए हमर भाई के पता छोड़ दो। हाँ, दुनू दुनू गोरा के समझा के कहब ऐसन ऐसन बात बा बुझी। जा अहिना बैसल छियै। चलि एलियै, हम अही के बारे में सोचै छलियै। कथी भेल? नहीं कुछो पापा, नहीं एगो बात कहलक, कहू। कथी कहलक? कहू ना। पापा कहै छला दुनू गोरा के बियाह करा देबो, लेकिन तोरा घर वाला के नहीं घर जमाई बन के रह पड़तौ, से कहै छलै। से बात कहलक अहाँके पापा? हाँ, नहीं रहबी अहाँ से? रहबी की, ओनाहु तो हम एहि झोपड़ी में तंग भऽ गेल छी कहिया से। आइ जरना ओले भऽ गेलै। वाह, ये ले आ ना रे। का भेल? दीदी काना था जो ना लाया ना वो उधर से। कोनो जरूरी नहीं खे, हमरा जे ना टोकता हम ओकरो ना टोकब। आ हमरा के ई कहे आयल बा कि जकरा से हम शादी करब ओकरा हम अपन घरे में राखेब। अब हम घर जमाइए बन के रहब, तोहनी लोगन के साथ हम ना रहब। घर जमाई बन के रहबा? हाँ, घर जमाई बन के रहब, तोहनी लोगन के पास ना रहब। काहे ऐसन बोलता रे रे? ठीक बोलतानी, जे बोलतानी से। अहाँ सबके लिए ना करी छियै। का बोलस रे, का बोलस तू? ए, हमरा के उतना गुस्सा मत देखाबा, हमरो के गुस्सा आवता। ठीक बा, निकल हमरा टोकरी से। जब तोरा के उहे लड़की को प्यार बा ना, निकल है वही लड़की के लेके। रनिया चलो जा ना, हमू बुझे बाप मतार मर गए, देखो भाई मर गए। इतना दुख काट के पाले पोसली है, दिन देखे लागी लड़की के लेके चल गए अपना दीदी के छोड़ के। तू काहे जाय देले ओकरा के? तू कला ना रोक ले। हम कितना देर रोके, ओकर मनवा उ लड़की पर हम कितना रोके तैयो ना उ रुकी। हे बहिन, तू मत जिया हार, हम बानी नु। हैं? तू ना कान। हम कबो ना सोचने रहली हमारे एगो छोटा भाई ऐसन करी, वो लड़की के निक ना होई। तू देखिए भैया, हमर घर उजाड़ देलस ना, हमरा भाई के ले गइल, कबो निक ना होई ओकर। चुप है ना, ना कान। तू कानबे तो हमरो के कनाई लागी। नाम काहे कानब, हमर कोनो भाई दाई नहीं के बा, मर गइल हमरा लागी सब, हमर कोनो भाई दाई नहीं के बा, हमरा लागी जे बा से तू है बा भैया, तू हमके कबो छोड़ के ना जाइयो। ना, हमरा शरीर से साथ छूट जाई बहिना, लेकिन तोहर साथ कबो ना छोड़ब हम। हाँ भैया, बस हमरा तोरा से इतने उम्मीद बा, जाय दो ओकरा, हम ना सोचब ओकरा बारे में के बा ना बा, उ लड़की के साथ खुश रहे, खाली हमरा कुछ ना चाहिए। राजमहल में राखी उ लड़की, हम लोग की झोपड़ी में रखले रहले ना, नून भात खाइत रहले हमरा घरे, ओकरा घरे मांस भात खाए ना। जाय दो जोर से, हम कबो ना खोजब ओकरा के। पानी पियो, पानी पियो, गर्दन सुखा हो गेल हो। ले, पानी पी। ना पियो पानी, तनी। पी ना। ये बहिना, ये बहिना, ए कहाँ चल गए लगे बहिना? फुलकी गए कैसे गए ते ना? कथी करै छी? हाँ, प्याज खा लिए। गे फुलकी, एगो बात कहियौ? हाँ गे, कह ना। हे, हमर बियाह होय वाला है। कतऽ गई, केकरा से? हे, ओइ गाछ में के नटवा नहीं छलौ? हाँ। तेकरा से। कोई नटवा से बियाह कर छी गई? हाँ गे, हमर पप्पो का जर बात कह लेने है। बात फिक्स कऽ देलकौ? हाँ। गे हो तू तऽ चहर बुझो न, हम कहाँ कथू बजै छियौ। ए तऽ ठीके हो, तऽ जो बुझि गेलियै। गे सुन ना, सोमवार होतौ ने तऽ चहर हियै की? पहिने बियाह कर न तब न, बियाह पहिले होतौ तब न। गे होबे करतै, ओना नहीं बाज। हाँ से कह देलियौ, जाके दसको कह के कहेला। हाँ तऽ जो न कही गो न। मुर्गा फार्म में बैठल बैठल देह हाथ सब मुर्गान मुर्गान मोह के लगैत रहे हब, ताहि दुआरे कनि हवा में चललियै, चौरी में परती हम बैठे लागी, कते सुस्त हवा लगै छै कि मस्त। गे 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 भैया, ये न सुनाय। गे भैया सुनाय है, कथी भेलु गे? गे सौ तीन लूर कियनिया न गार नहीं पढ़ै छियौ। कथी भेल गे? कत बमकल घुरै छै चौरी में बैठ कनि। कहलियौ वा, सुनै छी बियाह करै छी कहाँ दुना। हाँ ये आय भोज खाइला। सच्चे में होय ये भोज खाइ आबि के आ केकरा से होय बियाह ये? अपना गाछी पे के नटवा नहीं हाँ ओकरे से हम बियाह। गे माय गे ये बा दिमाग न हो को। ये अहाँ के कथी भेल ग ओना केना करै छी? आ ये नटवा से बियाह करबै ये? आ गे सौतीन ओइ नटवा से बियाह करबी, नटवा तर तू रहि जेबही। केला नहीं रहि जेबी गे? तोरे भाई लग जइबा, तोरे साई लग जइबा। गे गे वैसे नहीं मानो और भाई जा रही तय तोरा भाई से बियाह कर लीते, लेकिन नटवा से बियाह नहीं कर। भाग हम ओकरे से बियाह करबा, हमर वाला नहीं खूब हीरो है स्टैंडर्ड है, हम ओकरा जरे बियाह करबै। गे गे छुछुनर मार मार के खाई नटवा, उ गावे गावे चौरे चौरे गाछी वृक्ष में रहै है, तोरे रख तू गाछी वृक्ष में ओए छुछुनर कियो। कुछ खियैतै फेन खियैते नहीं, भूख ले त नहीं रखतै। जोगे लहर वाली सब ओहने अहाँ के छाती फटत आइ भोज खाइला। बियाह करबे तो ओइ नटवा नटिनिया से तो हमरा के छाती फटत करगना होइ छौ, नाम घिना देलियै गाँव में। भाग हीरो हो कहाँ दुना जीरो हो। ये कही तो एहि गाम के बिगाड़ के धऽ देलकी नटवा नटिनिया से बियाह कऽ के छौरी कि हने भैया दिमाग नहीं। हाँ नटवा से बियाह करा देल के दोसर लड़का नहीं भेटतो कोनो मन तो हुआ जे भेली से चुप। गर लागे छै। खुशी रह। लड़का नीक है गाय नीक नहीं कर पाबा। तोरा ओनाहिते जरनी पड़ैत रही हो। हम पापा गोर लागे छियो। खुशी रह। जो बुआ अपना काम में जो। जाइ छी हम कथी देखबै हम। चल चल चल। चला चल। घरे। नमान। हाँ हुक्म बाबू। नहीं है अपना घर से चल जाते रहो। हाँ। रे भाई रे रे। ए वाले करंट लगे ना वहां चल ना। हाय। वाले करंट लगे ना चल ना। जे कहली से कैले गे तू? ये अहाँ के मजाक बुझाल ग, सच में बियाह कर लेलियो। गे my गे my गे गाँव में अब घूर के नहीं आई है। केना के भाई खाऊ की तोरे गाँव हुई? गे घोघमुही हमर गाँव नहीं तैसे तू नटवा से बियाह जे कैले है एहि गाँव में रह देबा। एक से चुप वाले अपना काम से ध्यान रखा। हे काका हम अपना काम से तो मतलब रखबे करब, आ हिन जे करे से बड़ नहीं करे है। हम जे करे छी से बड़ बढ़िया करे छी, जा अपना काम से। कैला एते ई बजी है के है ई? कोई नहीं हमार, आ टेंशन ले लो। ये जान ना केना मूड खराब कर जगह सौतीन उनटा तोर मूड खराब होई हो, जिंदगी तबाह क लेले से नहीं ध्यान हो। हे हम जे कैले नहीं से बन नहीं कैले, जाओ ना हां ओतऽ से। ठीक बात कहै छी हौ तब बाप बेटी के दिक लागै हौ नहीं जो। ए चल रे चल बैस जेबे नहीं चलो सब ना। देखबो हमहूँ सब नटवा राखि ले तो तोरा खुशी से खियैतो कुत्ता बिलाइ आ बाघ भालू सब तब तोरा सुझैतो। भाग भाग जा की हम। ये बुआ मेहमान के ले जा घर में, हम सबसे फोन कर रहे छियो। पापा मौसी के फोन कर दो, सुरता लागल छलै। अच्छा हम कर रहे छियो जा घर। सबटा हम फोन करिए दै छी ना। हाँ अबै बुआ के बियाह शादी भऽ गेलै ओकरो कहि देबै। होती होती रखै छी तऽ। ये कथी भेलै नकला चपुआइ छियै? अही घर में रहबी अपना सब? हाँ ई हमर घर है तऽ कतऽ रहबै अपना सब? ठीक ठीक है ठीक है बड़ बढ़िया है बड़ बढ़िया है। एना केना करै छियै? ई सब नहीं हम देखने छलियै। ई सब कहियो नहीं देखने छलियै अहाँ? नहीं हमरा सबके नसीब में कहाँ छलियै एहन लिखल, लेकिन एक आदमी के एहन बड़ा छोटे रहे ओहि पर देखलियै सुतल। यौ ई हमर घर है, अपना सब आब वही रूम में रहब। अभी कुछ के याद नहीं अभी हमें नहीं? कथी भेल यौ? कथी भेल गीतैया? एकरा कथी भऽ गेल एकरा? यौ कथी भेल अहाँके? नहीं कथू। अहाँ परेशान लगे छी, कहू ना कथी भेल? नहीं दीदी भैया अहाँ कथी सोचै छियै? कैला नहि हमरा कहै छियै? सोचै छी कि हमर दीदी भैया हमरासँ बड़ प्यार करै छलै, अहूँ करिते रहबै ने, छोड़ तऽ नहि देबै? केहन बात बजै छियै? बियाह कैले हम अहाँके छोड़े के लागिए? नहि, मतलब हमर दीदी हमर भैया हरेक इच्छा पूरा करै छलै, ओहि दुआरे अहाँके कहलियै। यौ, अहाँ टेंशन नहि करू, ओ सब ने गरीबी जिंदगी जीतै, अहाँके हम नहि कुछो के कमी नहि होय देब। ठीके है, हमर भरोसा नहि कहियो तोड़ब। यौ, ई हम अहाँके हाथ पकड़ले नहि जिंदगी जिए के लागी, छोड़े के लागी नहि। ठीके है। अहाँ रेस्ट करू कनिका देर। ओते एक घरमे बड्ड गर्मी लगैया। रुकू, हम पंखा चला दै छी। पंखा? हाँ, हे ऊपर के पंखा। ऊपर से हवा एतै? हाँ। कहाँ कहाँ चला देता? रुकू, चला दै छी। हाँ हाँ, ना चलाए। हाँ, ये ई नहीं कूलर के हवा जे आबै है। कूलर? हाँ, नहीं देखने छियै अहाँ? कथी के कही कूलर? ये वैसे में रिटर्न आयल, ई नहीं छत पे बनायल के ओने कुर्सी जी का धरायल। कहाँ? वही घर में, भीतरी वाला घर। ए चल ना, देखा दू ना। देखबै? हाँ। रेस्ट नहीं करबै? देख के रेस्ट करबे, चल ना। है या है, देखिए ना, या है। ए, केना के चली है? एहिमे पानी दिअ पड़तै, तन बिगड़ जेतै ना। अहाँ कहलियै पानी चलतै? हाँ, पानी देबी नहीं तो चलतै, रात में चला दे। ए, रात में चला देबै? हाँ, ये रात में चला दे। बते, हम सुतबै नहीं तब चला देबै। ये चलू ना। चलो। कतऽ ई छोरी चलि गेलै उड़ान मारऽ? ई बकरी के नेरी खाइत रही साफ कर तऽ महकै हेतै ना। एगो बात कहियो? कथी है? हे, उ लुड़की नहि छलियै से बियाह कऽ लेलकै। बियाह कऽ लेलकै लुड़की? आइ के बड़ी भैया बेटी के गाय? हाँ हौ, उ नटवा नहि, हाँ, ओकरे जोरे भेलैया। ए, नटवा जे नहि केलकै तऽ तू कथी करल छली? तू कथी करल छली? नहि, हम अबै छलियै ने मंदिर में हे खेत लग से, तऽ देखलियै मंदिरे में कलकै। तू गेल छली बाराती बन कऽ? नहि, हम खेत लग से आबै छली तऽ देखलियै। देखबो करै छै ओकरा घर के कोनो लीला तऽ आँखि बंद कऽ ले, नहि तऽ हम आँखिमे भोंक देबो हम। हाँ, ओकरा घर के कोनो लीला देखै छै तऽ आँखि बंद कऽ लिए, नहि तऽ आँखिमे पूरा भोंक देबो हम। हाँ। ठीक छै। कतऽ गेल छलियै? खेत लग। ट्यूशन पढ़ऽ गेल छलियै? हाँ, गेल छलियै। स्कूल गेल नहि छलियै? हौ, बिसरि जाइ छह। हाँ, स्कूल गेल छलियै। आ ई देखी तऽ ई एते नेरी लागल है, जा के साफ करतै? हम साफ करबै? तऽ हम तऽ प्याज उठाबे गेल छलियै खेत लग। ले, ओकरा आरके घर दुआर में जे ओ आदमी सब सने गेल। ठीक छै। बुझली, बुझल ने? ठीक। जे है अपना घर में काम काज कर, ई पूरा सफा कर, ई पूरा। ई देखै छियै छोटका बकरी के? मुन्नू चल, ले ले, तू कर, चल कर। ए दीदी, ए बहिनी, गोदना गोदाला न। ई काकी गोदना गोदाली। के दैया गे नटिनिया केना टेवा आयल है के दैया? ए, बुझ गेली, बुझ गेलियै, कर्नाटवा हमरा गांव के लुड़की से बियाह कऽ लेलकियै, ताहि दुआरे टेंशन में है। ए दीदी, तोके दिमाग नहीं खेका? कौन नटवा? हमर नटवा तटवा नहीं खेबा कोई। है तो तोरे टोली में के एक आदमी हमरा गांव के लड़की से बियाह भेलैया। अच्छा, वो हमर नटवा ना, वो हमर भाई है। ए, तोर भाई छौ उ? हे, लेकिन गलत जगह बियाह कऽ लेलको। काहे से? उ लोग गलत बा का? बाप रे, दुनिया के घिनायल लोक सब है उ आ ओकर खानदान सब। ए, वैसन बात बा? ठीक बा, हमर भाई जानी। उ बियाह कैलस तो ओकर नसीब, उ जेना के राखी अपना घरवाली के। हे, भाई के लाइव ला अपना घर, उ आदमी सब ठीक न है। ना ये दीदी, वो हमर बात काहे मानी? वो हमर अपन भाई थोड़े है। अहाँके अपन भाई नहीं है वो? ना। की दिया, हम तऽ चुप थोड़े बैठबे, हम तऽ पता लगैबते रहबै। न दुख तू दिहला हो विधाता, मांगी चांगी खेलियै हम भेलियै के हाना, भेलियै के हाना। हाँ, गेल छलियै ओहि टोल पर। हाँ। में नरिया गेल रहल मारबो तो। गे दैया एहिमे नरिया गेल या केने गेलियै नरिया रे? ओन्नी गेलिया। ई ओने गइले रे। हाँ। रे अखन हम बरछी उर्छी न लेके अइलियो, जायब काट ली कहूँ। भाड़ा ला के नहीं आयल छा? अखन न लेलियो भाला बरछी। करची नहीं लेलो? हाँ न देखै छी तकारी ललियै या बाजार से, कहलियै यही चौरिया है रोड दऽ कऽ चल जायब घरे। अच्छा ठीक है, तू चल जा। अच्छा ठीक है, ले जो बौआ। दोसरा बारी आयब न तऽ ओ नरिया के मारे बढ़िया शिकार कऽ के। केहन दुख तू दिहला हो विधाता, मांगी चांगी खेलियै हमे छियै न टबा हो छियै न। ये कथी भेलै ने, केना चकुआइ छियै? अही घरमे रहबै अपना सब? हाँ, ई हमर घर है तऽ कतऽ रहबै अपना सब? ठीक ठीक है, ठीक है, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। एना केना करै छियै? ई सब नहि हम देखने छलियै। ई सब कहियो नहि देखने छलियै अहाँ? नहि, हमरा सबके नसीबमे कहाँ छलियै एहन लिखल, लेकिन एक आदमीके एहन बड़ा छोटे रहै, ओहि पर देखलियै सुतल। यौ, ई हमर घर है, अपना सब आब वही रूम में रहब। अभी कुछ के याद नहीं अभी हमें? नहीं कथी भेल यौ, कथी भेल गीतैया? एकरा कथी भऽ गेल एकरा यौ? कथी भेल अहाँके? नहि कथू। अहाँ परेशान लगै छी, कहू ने कथी भेल? नहि दीदी, भैया थूते। अहाँ कथी सोचै छियै? कैला नहि हमरा कहै छियै? नहि, इएह सोचै छी कि हमर दीदी भैया हमरासँ बड़ प्यार करै छलै, अहूँ करिते रहबै ने, छोड़ि तऽ नहि देबै? केहन बात बजै छियै? बियाह कैले हम अहाँके छोड़े के लागिए? नहि, मतलब हमर दीदी हमर भैया हरेक इच्छा पूरा करै छलै, ओहि दुआरे अहाँके कहलियै। यौ, अहाँ टेंशन नहि करू, ओ सब ने गरीबी जिंदगी जीतै, अहाँके हम नहि कुछो के कमी नहि होय देब। ठीके है, हमर भरोसा नहि कहियो तोड़ब। यौ, ई हम अहाँके हाथ पकड़ले नहि जिंदगी जिए के लागी, छोड़े के लागी नहि। ठीके है। अहाँ रेस्ट करू कनिका देर। ओते एक घरमे बड्ड गर्मी लगैया। रुकू, हम पंखा चला दै छी। पंखा? हाँ, हे ऊपर के पंखा। चला दू तऽ। रुकू, चला दै छी। हाँ, ना चलाय। हाँ, ये ई नहि कूलर के हवा जकाँ अबै है। कूलर? हाँ, नहि देखने छियै अहाँ? कथी के कही कूलर? यौ, ई नहि छत पे बन्हायल के ओहि कुर्सी जकाँ धरायल। कहाँ? ओहि घर में, भीतरी वाला घर में। ए चल ना, देखा दू ना, चल। कूलर देखबै? हाँ। रेस्ट नहि करबै? देख के रेस्ट करबै, चलू ना। है या है, देखिए ना, या है। केना के चली है? यौ, एहिमे पानी दिअ पड़तै, तन बिगड़ जेतै ओना। आय, नहि भिरियै? यौ, ओना नहि करी ने तऽ टूटि जेतै। अहाँ कहलियै पानी चलतै? हाँ, पानी देबी नहि तऽ चलतै, राति में चला दे। ए, राति में चला देबै? हाँ, ये राति में चला दे। बते, हम सुतबै नहि तब चला देबै। आय। ये चलू ना। चलू। या नहीं नहीं भऽ गया ना। रुको ना, कह ना उठे लागी, स्टार्ट है, एक्शन, कट। कह ना कथी पोज करे से काम करना। काम कर ना, अरे काम ये करे ना रे। जो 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 जल्दी मार कला वानी खिखिर गेलै रे, वो ने गेलै खिखिर मारे के ना। देखी त झो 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 झो। अरे ये रे आवाज रे रे, कहाँ चल गया रे रे? अरे रे अतो अतो रे, बसंती कुत्ता कहाँ चल गया रे रे? ये ने ये ने ये ने ये को गो हाथ ना लागी, थका गइल हमरा के, देखी ना भाग गइल रे। बसंती आवा ना, कतऽ चल गइल कुत्ता? कियो न गल। दिमाग खराब हो गइल। अरे चल गइल ओने। आ नटवा के जीवन बर बिजोर हो रामा, नटवा के जीवन बर बेजोर। नरिया मारी मारी बहिन के पोसलिए, उहो भाई भेलै कठोर हो रामा, उहो भाई भेलै कठोर। बच्चे सहमा ओकरा पोसलिए, लड़की खातिर भये गेलै दूर हो रामा, लड़की खातिर भये गेलै दूर। आ ले ले बसंती, छोड़ दे आजू ना हो, दोसरे बेर आइब ये न। हमारो भली इंतजार करैत हेतै, कटने हेतै पियाउज हो रामा, कटने हेतै पियाउज। हमर बहिन कहलकै जा मारि के लाब, बिलाइ मारो, खिखिर मारो, नरिया मारो, ओको हाथ न लगलै। हमर बहिन कानत होई, न जाने कैसन दुख दऽ के चल गइल हमर भाई। हम किया ना गइन कि ऐसन होई ना होई, बजर गिरौ धऽ के। अरे हंसैत रहियै, खेलैत रहियै, आ तकैत रहियै सोइन सोइन में से नरिया निकालियै देलियै भाला भोंक। इहे काम छै, इहे काम छै, नटवा के काम छै। हंसैत रहियै, खेलैत रहियै, आ तकैत रहियै सोइन, आ वही सोइन में से खिखिर निकललै देलियै भाला भोंक। इह छै काम हमर, इह काम हमर। हे निकल ना, मुंह दुखा गेल। बसंती निकल ना रे, कहाँ चल गइल? कितना दूर खिंगारते खिंगारते चल गइल, दिमाग खराब हो गइल। कथी? केकरा हल्ला करै छी? केकरा नाम बसंती? हमर बसंती कुत्ता के रखने छियै हम सब। कुत्ता के? पछे पछे भूख ही ओनी। यहाँ जे गीत गैलिय हैं। से तऽ हमरा हृदय के छू देलक, बड़ नीक लागल। तो सब कतना अमीर, हम कतना गरीब। हाँ, हुनर बा गाबे के। हे सुनू, अमीर आ गरीब के बात नहि छै एहिमे। सच्चा दिल से जे रहै छै ने माया प्रेम, तऽ आदमी ओहि से रहै छै खुश। हमरा धन दौलत नहीं खे चाही, हमरा से प्रेम से बातचीत करेला नु, ओहे हमरा सबके लागी प्यार आ प्रेम होला, ओहे हमरा लागी संपत्ति बड़ा दान होबेला। हाँ, तऽ यही से कहलियै हमहूँ सब हृदय हमर हमरा सबके हृदय बड़ी नीक है। खाली बजर खसु हमरा घर वाला के हमर बोली नहीं सोहाई है। ए घर वाला कहाँ रहेला तोरा के? विदेश गेल है हमर घर वाला। ए विदेश गइले बा? हाँ, आ ओहि दिना जे गेल हमरा फारन में हमरा गोदना गोदा। ए तू बारे मरल मुर्गा दऽ देले आ ठोक लेले ना? ए भैया, तऽ मरल मुर्गा नहीं दियो तऽ कोन मुर्गा दियो? जिंदा मुर्गा बिक्री में रहै नहीं? बिक्री में रहे। कितना गा गा के गोदना गोदले हमर बहिन, या तू ना देले हमरा के मरल हम खावे ले? कितना चौरी चाचर में रहेला मर के सूतल, हम उठावे ली ना, ताजा मारे ली आ तब खाए ली। आ एगो मारले बानी या बिल्ली बा देखिया हैं। हे अहाँ बड नीक आदमी छी, हमरा बड़ नीक लगै छी अहाँ। हम ई सुंदरता देखबे ना आयल बानी। ई जिंदगी हम अपना भाई बहन के सौंप देले रहनी, आ एगो भाई हमर कायर निकल गेली, तो हम ओकरा के हटा देली दिल से। चल गई। कतऽ चल गेल भाई? वही टोल पे बियाह क के केकरा न केकरा साथ रहेला, गलफुलिया जैसन लड़की रहे। ये हम चिन्है छी ओकरा। ओ सब हमरा के वैल्यू नहीं खे करत, ओ से हमरा मतलब नहीं खे। मतलब नहीं खे? ना, पहिने जे मतलब रहे से रहे, अब ना। आइए, अहाँ तीन गोरा भाई बहन छियै? हाँ, भाई बहिन रहे पहिले रहली, आब हम भाई आ बहिन बानी। ओ ओकरा के कैंसिल कऽ देली। हे कैंसिल कऽ देली तऽ कोनो बात नहीं है, अहाँ अपना बहिनो के कैंसिल कऽ दियौ, आ नहीं तऽ बियाह शादी कऽ दियौ ओकरो। काहे लागे? एहि लागी कहै छी, देखै छी हमर चार चार गो पाँच पाँच गो फार्म है। हैं। मुर्गा फार्म। ओहि दिन जे गेल रही तऽ नहि देखलियै? तो हम का करी? तऽ कुछो ना करी, हम एहि लागी कहै छी, हमर घरवला नहि नीक देख सुनमे, तऽ हम शादी करू ना। देख तल रोटी अखने पचका देब, जैसे नरिया के मारेली धान दबर, वैसे धान दबर सुता देब जे कह दी। एना करू ना। हमरा से शादी जे करब। हम अपना बहिन के जे छोड़ दी उ तऽ मर जाई कानते कानते। तऽ कथी भऽ गेलै, कनबे करतै ने कनिका दिन। अहाँके एकटा भाय चलि गेलै तऽ कोनो अहाँ सब दिन कनै छी? ना ना, अपना बहिन के विवाह करेब। एगो जरा रहे करने छोड़ देलको, अब करेब तऽ हम अपने प्रजाति में करेब, नटमे नटीन में। अहाँके ओते नीक से हम कहै छी, हमरा से शादी कऽ लू, आ अहाँके जिंदगी हम बना देब। ना ना, हम जिंदगी ना बनाएब। हमरा सबके ऐसा ने जिंदगी बढ़िया बा, कहियो नरिया मारे के, कहियो बोकला मारे के। आ हटो ना तो लोग सब देखी, गलत नजर देखी, हमरा के खोपड़ी कोई नहीं उजाड़ दी। देखते हे। आई नरिया बिलाई मार मार के कते दिन खाए? हमरा फार्म में मुर्गा है, सब दिन उहे खाए। ए तोरा काम क के दे रिया, मारे मारल मुर्गा दे ले। हां तू हमरा के सिखावे त हटले कि ना गे कहत की त यहाँ कोई नहीं रहे। सुनू ना कथी कहै छी, त यहाँ कोई नहीं रही त नहीं देली जिंदा मुर्गा। भग जकी गे एकरा फुसलेलिए, फुसलेबो नहीं करै छै, लेकिन जे कही व्यवहार बड़ नीक नटवा नटिनिया सबके। कोनो बात नहीं, जाइ छी मुर्गा फार्म पर, नहीं तऽ स्टाफ सब लूटि के खा देतै। साड़ी तऽ हमरा ससुर लेखा लगी है, ई हमर कन्या लेखा नहीं मिली है, फिर ई के है पूछे छी लिखने मोमो डड बैठ रहे छी। कहलकै ई के नीचा बैठ, सार बैठे छी तऽ बड़ नीचा भऽ जाइ छै। हाँ वाह, ले हेलीकॉप्टर चले है, वो में एने फिट नहीं केने। कथी करै छी यौ? ए बेटा खाना खा लो न, ओही पसन्द है। खाना खा लो। हाँ खा लो न। ए ए, यौ ई कथी करै छियै? बैस के खाउ न नीचा में। नीचा में? हाँ ये ये प्लान नहीं है, पर बैस के खाउ न। हमरा खाइ दो आराम से। यो एहि पर बैस के खा न, लो ताबा के बैस के खा। यो चम्मच देने छै, चम्मच से खा न, हाथ से केले खाइ छियै? चम्मच से? हाँ। ओते यो तरकारी खाउ न चम्मच से, तऽ हाथ से खाइ छियै। बिसरा जाइ छै, बुलबुला गेलियै। बुलबुला नहि, आराम से खाउ की। हेतै हमरा चम्मच लगे नहीं की आई। यो खाउ न, खियैतै, ओहि पर भात राख न। रो यो एना के न यो धिया पुता से बदल अहाँ कर छी। हम्म हाथ नहि भिराउ न भात में। कथी होते, हाथ धो ले भाई। अच्छा हो लू खाउ तऽ। बौआ। हाँ बाबा। नमहर खाइ हो? हाँ बाबा, खाना खाइ हुआ। कोनो चीज के तकलीफ ना ना हो? नहीं नहीं बाबा, कोनो चीज के तकलीफ नहीं है। कोनो चीज चाहे तो बोल। बाबू तो बड़ी पिताई है, केला पिताई बाबू? नहीं नहीं, नमहर होइला नहीं, कोनो चाहे तो हम आइन दै छी। कथी कथी कहिए? पापा जाके ठंडा लके आवे गो। कोन लेबै, 1 लीटर कि 2 लीटर? जा ना 2 लीटर वाला ल लिहा। हो तो हम आइन दै छी। यो ले हम धो के लाई दै छी। नहीं धो ना, हम अपने से धोबै। हाय केहन बात बजै छियै, हम नहीं छियै, हम अहाँके कोनो काम नहीं करऽ देब, अहाँ खाली खाउ आराम करू घरमे। हेतै। सात चक्कर लागी। I love you सिया। अब तमरू भैया ये हम जिंदगी थोड़ी जिए होते। अरे दीदी आरो तोरी के कथी रो सार चश्मा हवा घुसे वाला चश्मा है, चुरा लो। नहीं हमारे घर है। टाइमो देखाइ है। ए ई वाला है हमरा ला रखे ने, उ वाला छौरी वाला है। हैं केना पेन्हे? ए ए हाँ बाप बाप। हमरा ला घड़ी, तोरा ला मसंग वाच डैडो, तोरो ला ने करै छी। टाइम बीती।